असलमे एहि भयाउन प्रेम कहानीक जड़िमे छल एकटा किसानक बेटा प्रशांत और एक गोट पदाधिकारीक बेटी प्रीति। कहबाक लेल तऽ ई घटनाके 8 वर्ष भऽ गेल, मुदा आइयो ई घटना लोकक देह भुलका दैत अछि। वर्ष 2012 केर गप छैक। मिथिला प्रक्षेत्रक मधुबनी जिलाक अरेर गांव निवासी राजीव झाक पुत्र प्रशांत झा मधुबनीक इंडियन पब्लिक स्कूल में पढ़ैत छल, जतऽ ओकरा मधुबनीक तत्कालीन डीपीओ जगतपति चौधरीक पुत्री प्रीतिक संग प्रेम होइत छै। प्रेमक प्रति सामाजिक नजरियाक डर कही वा प्रशांत प्रीतिक नेनमैत, दुनू 4 सितंबर 2012 क घर छोड़ि भागि गेल। तकरा बाद बेटाक बाप प्रशांतक अपहरण होयबाक सूचना पुलिस के देलनि, मुदा केस दर्ज नहि भेल। एम्हर मामलाक एक सप्ताह बाद बेटीक पिता द्वारा अपहरणक केस दर्ज कराओल गेल, जाहिमे नामजद छलाह प्रशांत, प्रशांतक पिता राजीव झा, बाबा चंदेश्वर झा आ पितियौत संतोष झा। चूंकि केस केनिहार पदाधिकारी छलाह, तें पुलिस एक्शन में आयल आ प्रशांतक वृद्ध बाबा अर्थात चंदेश्वर झा के हिरासत में लऽ कड़गर पूछताछ केलक। एहि घटनाक बाद लोकक विरोध शुरू भऽ गेल। फलतः प्रशासन अपन डेग पाछू कऽ लेलक आ प्रशांतक बाबा के छोड़ि देलक। एम्हर 3 अक्टूबर 2012 क एहि प्रसंग में नव ट्विस्ट आयल आ ट्विस्ट एहन जे लोकक नजर में प्रशासन के खलनायक बना गेल। असल में मधुबनी नगर थाना के एकटा घेटकट्टा लाश भेटलै, जकरा पैरक निशान आ कपड़ाक आधार पर प्रशांतक माय चिन्ह गेली। हुनक कहब छलनि जे एहने कपड़ा पहिर प्रशांत घरसँ गायब भेल छल, अपितु ई लाश प्रशांतक छी। ओना पोस्टमार्टम रिपोर्ट चिचिया चिचिया कऽ कहैत छल जे एहि लाशक उमेर प्रशांतसँ 10-12 वर्ष बेसी अछि, मुदा माय द्वारा मुइल बेटाक पहिचान पर के संदेह करितै? एक दिस पोस्टमार्टम रिपोर्टक आधार पर पुलिस द्वारा लाश देबासँ इनकार, तऽ दोसर दिस एकटा मायक आँखिमे नोर। रंग बिरंगक आरोप प्रत्यारोप आ अफवाहक बीच प्रशांतक परिवार समाहरणालय के सोझा अनशन पर बैस गेल। मांग छलैक प्रशांतक लाश दिअ आ एहि हत्याक आरोपी जगतपति चौधरी के गिरफ्तार करू। एहि अनशन में प्रशासन दिस सँ कोनो दिलचस्पी नहि देखाओल गेल। फलतः चर्चाक बाजार में ई समाद पहुंचल जे लड़की पदाधिकारी पिताक दबाव में प्रशासन चुप अछि। तकरा बाद तऽ प्रशांतक परिवारक समर्थन में हजारक हजार लोग अनशन स्थल पर जमा भऽ गेल। स्थिति बिगड़ैत देख प्रशासन भीड़ पर लाठी चार्ज करबेलक। प्रशांत परिवारक सदस्य घायल भेला, अस्पताल गेला आ एम्हर पुलिसक एहि बर्बरताक विरोध में लोक मधुबनी नगर थाना फूकि देलक। अब पुलिस आ जनता आमने सामने छल। पूरा मधुबनी जिला में लोक कानून के ताख पर राखि जमि कऽ तांडव केलक आ पुलिस उग्र भीड़ के काबू में करबा लेल गोली चलबैत रहल। पुलिस लगभग 100 राउंड गोली चलेलक। 3 गोटे मारल गेला, 2 दर्जन लोग घायल भेल, कतेको सरकारी कार्यालय में तोड़फोड़ आ लूटपाट भेल। मतलब भीड़ पगला गेल छल। पगलाहट एहन जे एकटा जेलसँ दोसर जेल में शिफ्ट करऽ लेल जा रहल एकटा कैदी वैन के सेहो निशाना बनाओल गेल। मौका देखैत 2 दर्जन अपराधी फरार भऽ गेल, जाहिमे एकटा पाकिस्तानी सेहो छल। लगातार स्थिति बिगड़ैत देख बिहार सरकार डीएम, एसपी आ डीआईजीक तबादलाक फरमान सुना देलक, तब विपक्षक राजनीतिक दल प्रशांत परिवारक समर्थन में बिहार बंदक आह्वान केलक। 15 अक्टूबर 2012 क बिहार बंद रहल। लालू प्रसाद यादव आ रामविलास पासवान सेहो सड़क पर उतरि शासन प्रशासनक खिलाफ नाराबाजी केलनि, जाहि कारणे गिरफ्तार सेहो भेला। प्रशासन सेहो हारि थाकि लाश प्रशांतक परिजन के दऽ देलक। मिथिलाक संस्कृति अनुसार ओहि लाशक दाह संस्कार सेहो भेलै, लोक केस सेहो छिलौलनि। मुदा प्रेम प्रसंग अब मर्डर मिस्ट्री बनि चुकल छल। राजनेता सब एहि मामला पर अपन अपन गोटी भजिया रहल छलाह कि तखने बिहारक तत्कालीन डीजीपी अभ्यानंद प्रेस कॉन्फ्रेंस करैत कहलनि जे जाहि प्रशांतक हत्या पर एतेक बवाल भेल ओ जीविते अछि आ दिल्लीक महरौली पुलिस ओकरा प्रीतिक संग गिरफ्तार केलक अछि। और एहि के संग एहि भयान नाकाम इसका कहानी संपन्न भेल। अपने लोकनि देख रहल छी समदिया.com।